की काटतै बूढ़ भए गेलै सकै छै गे तोरा आर के हमरा जिया देबही आब की करबह आँय? अपना खेत काटना से लजिया नहि पड़ै छै लजिया नहि सकबो करबै ओहि काममे तब ने ओहि दुआरे एकटा जन कए लेलह हम छै एहन लाट लगल रहब तब ने लाटमे काम करतै जेकरा दू दू टा बेटा पुतोह जवान रहतै हम कहै छियै ओ बुढ़ारी देशमे हम धान काटै लए जेबै लोग की कहत हम तू रहै छह तऽ दोसर बात रहै छै नहि बुझै छह काटऽ ने बात से भिने ठेहुनमे धए लेने यऽ रे दया तोरा आरके काट ने पछुआ ले जाइ छी ओ बाबा कते आबाते हम हमरा काटे दू दू टा पाइ लए कऽ दै छी 10 सेर धान लै छी कहत या काम भरि दिनमे कते करै छी तब बैठल छियै धान आइ पाँच नीक से राख ने बाबू के सबटा धान ओही में रहै छै भरि गेल। अरे राम झलना हमे ई की कहै छियौ बरू हमरा मरिए दे सहीमे प्रॉफिट नाम चलतौ तऽ दसना का धाने कटबैत कटबैत हम मारि देलकै भौजी हे हाँ ये धान छै ने बढ़िया अलग गेलै खाद खाद दए देलियै ने कनि बेसी जीरा ने ले जीरा ले नहि सकै छह तऽ की काट ले बाबू, कते जीरा लेबै गे बाबू। जीरा उपाय काटि ले तब हम ये अहाँके बाबू किया नहीं ये कते ने कते बाजैत रहै अब ओहिना छै पुरना लोग छै बाइते रहै छै बाबू काटते रहै छै बाजिते रहै छै किया जात अहाँ काल्हि से धान काटै लए काटि ओकरा बात तऽ नहि रौ, कते गप मे लगेने छी काटऽ ने दही रे राम खेला की कहै छै ने चलू आब भूखले रहबै बात नहि लए कऽ एली ये तो कहलिए बाजार वाली के ये तो अरे सर्दी संबंध खराब ये कहै छियै रोटियो बना कऽ दे सेहो ने लए कऽ जो आबै ने कार के ने तब ये तो तब हम ओगड़ै छी जो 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 हँ तऽ बुझलियै तऽ हम नौकर छियै ले ने तू पाय काम लगा कर। ने ले नौकर ये छी ये राम खेलन ये हम बूढ़ के जे अहाँ धान कटबै छियै अहाँ बैठल छियै नीक वाला बात यऽ से नहि, कहू हमरा आर के नहि है सब धान काटल भौजी बुझल हमरा के धाने नहि काटल है नहि तऽ ओहि बूढ़ सूढ़ के छियै बेचारा के और का एलियै एकदम सौंसे अंगुरी काटि लेलियै ए, हर हर लहू जाय इहो नहि है लुड़े न छै कहिया के बेदरा छी कोलका बेदरा धान काटल तऽ हमरा काका, बूढ़ सूढ़ के किया ले आनै बुढ़वा छियै तऽ पहिलुका जमाना के हड्डियो छै ए ने जते हमर बुढ़वा अखनियो काटते भौजी नहि हाथ काटत बैठलो कतऽ बैठलो चलि कतऽ चलि गेल देखियौ ने बैठले बैठले घुसकि कोन जाइ छै। कोन भाषा छोनी मारै छै से देखै छियै इएह तऽ हम तऽ बतै छी एकटा कोला कटतै तब एके दा उठि कऽ खड़ा होइ छै बुढ़वा हे रे बैठले बैठल लए कऽ कुछो नहि एलौ की कतऽ रहै आ कतऽ गेलै देखियौ देखी अरे ओ तनु गप दही ने हम काट चलना काट बाबू ले ओ तनु गप दही ने लेलियै हँ बच्चा के यहाँ के बाबू रे हाँ उ नहि चलऽ रे अहाँ के सुता लेलियै आइ खाली खेत जाइ छियै कते चलै छै बताउ हम तऽ कहै छियै कि मामा तऽ लगै छै तखनी भगवान गै माय से माता लेलियै सुता लियै घरमे जगह नहि यऽ नहि खेलियै हमहूँ कहलियै बाजार वाली लए के एतै ने खाना आब हम नहि रह सकबो हमरा भूख लागि गेलो काट ले बाबू। आबैत हेतै ओ काटि ले ने तब आब गिरा नहि है तो आब नहि सकै छी है, भोर से एक अनहार से धेने छियै दुनू गोरे सब बैठ रहबी तऽ ओ जानो ने चल एलै हँ 10 बजे खेत। ये राम खेलौं ये डाँट घा के लऽ ये ए, तऽ बैठ ने रखन हाँ, डाँड़ बूढ़ बैठ छै ने। कनी बूढ़ छै ओते बूढ़ ओकरा डाँड़े ने दुखै छै तोरा डाँड़ दुखै छै तऽ हमरा घर तखनी से भर के काटते काटते की करतियै तो जान काटिया ओहिना होइ छै आइए राम खेलौं जान काटू ने। ये भूखो लागि गेल। अखन आबैत कहाँ हेतै भात भेलैया? राखऽ। अखनी धरि छै घरमे था ककरो छै रे इएह छियै ए कहियो आँखि देखबही एते धन सम्पत्ति एना करबही तऽ गे मोर भी देखबही? मोर भी ना लादि के दए देबो हैं? चलि जेतौ देखबही कहियो आँखि अते के तामस भेलै बूढ़ एना जे करबही तऽ सब धन सम्पत्ति बेच कऽ चाटि लेबही खा लेबही घरमे दुनू प्राणी बैठ कऽ कहलियौ तऽ नहि सकै छी माय के दूटा जन कए कऽ ये कथी के हल्ला करै केकरा लए हम एते करै छियै रे रे पड़ोसिया लए रे लोग लए दार दिया देला एकटा जन कए के लादि देलियौ भोरे से तऽ तू हमरा कतेक दशा की के करै छौ अंगनामे की करै छौ हैं कौआ रहत पेड़ा तक बुढ़वा चल गेलै घर अखनी कोना खा गेलै एर पर बैठल छै भूख से पियास से ये ले ये लो ओ तऽ करिते रहै छै बाप रे धंधा देख कऽ किछो न फुरै छै टूटि गेल हमर ये हैं ए अखनियो बिहान भेलै या ये कथी घोला हैं? जाय ये अखनियो भेलै या बिहान के खेतो के खेतो अखनियो भेलै या बिहान बिहान भेल अखनिये ए तू देखना लिए लए कऽ देखबै ले लिए हमरा देखबै ले भात पानि लए कऽ आबै छै हम बुढ़बा मरि गेलै भूख से प्राण छूटि गेलै बुढ़बा के ए बेसी रोपण करै छी हैं? ओ दल हम के खला देखी। न खेली न ए, खाली चिन्ना छी तू हमरा चिन्ना छी तो चिन्ना छी देखबी तू तू बेसी बुझै छी बेसी बुझै छी देखू ने की करै छी हैं ओ जानो से लटा ओकरो खा दे नहि खेतै जब हम खेबे ने करबै जान खा की करतै हम खेबन के तू जा के सारा पान जान तोहर कोड़ खेतौ तोहर कोड़ दही लगै छ बाप रे चढ़ गेलै ऊपर से चढ़ गेलै हमरा ई तो हिम्मत के हाथ फैल गेल देखबै ने हिम्मत नहि हेतौ तोहर हर जन हाथ डोल फेकियो डोल फेकियो फेर कर हिम्मत डर ए डोल फेकियो डोल फेकियो सन कल सन कल हैया बुआ ये देखियो न ए हुआ न दही वो सब देखी के मार देलकै बुढ़िया के मार देलकै आइए काकी खाइए ये मार देलकै उठू न आइए मैं से मार देलकै आइए गए नहीं केन तो ये लड़ाई कथी ले करै छी गे लड़ाई कथी ले देखी न सबटा आइ न आइ छोड़ दे सबटा आइ न बुढ़िया के तामा चढ़ गेल छै मारा दे ने मारा दे ने एक दू चमेटा आंटी तामा चढ़ल छै मारा दे देखै छियै दे चलो बैग है चलो छोड़ ना बैग दे हां नहीं पटकी ने छोड़ वही ना दे वही ना दे झगड़ा न करू झगड़ा न करू झगड़ा छोड़ दे छोड़ ले छोड़ छोड़ दे छोड़ दे झगड़ा न करू झगड़ा न करू बाप धान काटबे झगड़ा कर दे चल दू बेर करे छलो ए झोल उड़ा के धिया पुता छी बुढ़िया के तामा कलौड़ी चढ़ल के छै धिया पुता दे देखी मार के सखा वाह भगो छी धिया पुता छोड़ दे हम कते छोड़े घिनौनी छियै घिनौनी घिने के राखि देलकै घर में करिए जे करिए लोग देखै देतै कहते दुनू सास पुता में देखियो लड़ाई करे के जगह कते छै ने? बाप रे बाप से चोरी के जौन हर ताके जे देखू ने बाप रे बाप तोरा नहि की एको उठा रत्ती के नहि ओकरा लाबही रे गए तू कुछ आंख देखने छी म्या कथी ले खेत में लड़ाई करे छी काकी तू कथी ले गए एते देखी तो गाम समाज के लोग खड़ा भए के ताकै छै एते एने का सौस पुतै में लड़ा गेलै छियै ई सनके के सीख पकड़ लेली कपार पकड़ लेली चुप रह तो उड़ल बजै छी नहीं नहीं केना मुंह चमकै छौ तामस से बोलियो ने फूटै छै ओकरो मारी मुंह में धान कटेबी तऽ ए, दी मुंह में धान करै छै मारी मारी करै ए, छी तोरा करे अपना हिसाब से रहती आ धान कटेबी तऽ नहि तऽ तोहूँ जे छै पुतोह छ तऽ पुतोह नहैत रहबऽ ने टूटा लागत यौ, छोड़ दे छोड़ दे सबके देखी पहिले पुतोह छ बुढ़िया तऽ पुतोह नहै रह ने तू बड़ा लगै छै। बाते ने बुझतो बाते ने बुझतो कोई एकोटा पुतोह छ तऽ पुतोह नहैत रहबऽ ई साउस छै तऽ साउस नहैत रहतै चल अङ्गना, आ कि ओहिना अथी चल निकल चल तू अंगना आज ना भात राखो के मुड़ी में राखल फुटा खो जाओ नहीं लाबी हम तोर भात खेबन करबो तऽ ढेपला धरिया देबो छोड़ हेरो एकटा बात कह तऽ बाप रे बाप मरि जेबै नहि काकी तोहूँ बुझी तऽ मरि जेबै ए बाबू। तोहूँ कम नहि छी ये, ककरा अंगना में करै तू छियै? रहबी आ एकरा धान काटे लए पठा नहि आबै देबही छै, नहि आबै छै। एतै नहि रे एकरा पठा देबी धान काटे लए ओ अंगना में रहतो भनसा खा के सवेरे खाना नानियतो जे सकतो से माइयो बाप के नहीं करे छै अंगना में उ कुछ ककरा लेल करे छै बुढ़बा बुढ़िया ककरा लेल करे अंगना छै में नहीं कुछ करे छै अपने समय के चलिए तो एते खेत संपत्ति कमा देलको रो आब धानो काटे खातिर लड़ाई छै खाली उ लादि के की करैत रहै छै खाली ई करैत रहै छै लादि के लादि तो ई मुंह कते छूटल रहै छै मुंह लादि के लादि तो हमरा अपना खटन के तू ही काटे ना धान एकरे पठा दह ना घर कभी लगना हम नहीं रहै छै रहतै ना तू ही भनसा करबी तऽ नहि हेतौ बूढ़ सूख हमरा नहि हेतै हाथ गोर धरकायल ओहि खातिर ओकरा राखि दे हम भोरे से देखै छियौ अल्हू रोपैत रहियै बौआ के तऽ ई बुढ़वा बुढ़िया किरिन भीतरे आयल छौ धान काटे लए एकटा हाँ, जनो आयल छै। आयल छौ आँय आ धान काटे लए आयल छौ आ तब जाके से तोरर के ई एते बेर के भात लए के अयबही तऽ ई कोनो नीक बात भेलै भैया हमहूँ कए दिना कहलियै एकरा एकरा एको रति विचार नहि होइत रहै छै काल्हिसँ तू भोरे नहि उठली आ भनसा भात कए कऽ तब अभी धान काटे लए भनसा भात कए के नहि आबै छुट्टी छै सबटा कए के या सुति के उठबा बुढ़िया कुछो नहि करतै नहि बुढ़वा करतै तऽ बुढ़िया बोलो। ककरा लए करै छै से कह तऽ पहिने भैया गो ककरा लए करै छै बुढ़वा बुढ़िया कुछ नहि करतै काल्हिसँ काल्हिसँ हमे दुनू प्राणी खटबै ई घर से लए कऽ बाहर तक रो खेत से लए कऽ पथार तक एक रति मिला के रहबी तऽ से माय नहि गे। तो माय माय छियै गोर बौ लगै बौ छौ हे छियै। देखा रहे चिन्हार नहि का जे जे हम कहै छौ से से काल्हि से तू घर से नहि बाहर अभी आबै भनसा करबै लटपटिया खसि हमर के पड़ल दुनू छौ। गोड़ा कुल्हा चौका सब चीज कए के माल जाल बाहर करबै हाँ, चलू। कए के तब एबै खेत चलू आ चार चार नहि बजिया नहि बजबै तू नहि सौंसे कर तऽ चोरी कुछो बजबो नहि सौंसे कर चोरी के लोग ताकै छै बड़ नाम कमबै छै एकरा तऽ मन तते जरैत रहैया एहन कहीं झगड़ा बाप रे झगड़ा खोज खोज लाबैत रहै छै रुदल जोकाई बोलिए में लाग नहि छै एको रति चल आइ चल आइ तोरा हम